काम है लेकिन कुछ रहो गदैया के कते नीक लगै है गो गुडिया जिका लगै है। ये काकी, हम अहाँ के कहने छलियै ने, हमरा से लाख गुना अच्छा है हमरा काका के बेटी। हाँ की वास्तव में बड़ सुंदर है, एकरा गाड़ी में तू तो जीरो छा। हमर पुतौआ लाइक लेकिन कनिया हो गदैया के तैया। ये काकी, हम अपना बहन के वही द्वारे मंगलिया, अपना बेटा जोरे नहीं केनो को सेटिंग कराओ आ दिल्ली वाली के नहीं पिल्ली लिली कर दियो। वही के टेंशन छोड़ दो कनिया, हैं एकरा जे देखते नहीं बम बम तो ओए धूम धूसरी के पठा देतै भगा देतै गे, हीरोइनी है हीरोइनी गे। एगो बात कह त कनिया, भनसा भात करे अबै छ? भ जाही काकी, पूछू ना। होय हाँ? नहीं। कोनो बात नहीं, अपने पका लेब। घास सब काट होइ छ? हमरा पुतो कुछो नहीं क्या। गे दैया सब गे, हम माल जाल बेच लेब, तोरे सेवा में लागल रहब कनिया, नहीं टेंशन ला। कहले ई सब नीप अबै छ घर अंगना सब? नहीं, हमरा नहीं होया निपल पोतल। त एगो बात कह त कनिया, तोरा कथी करल होइ छ? हमरा फेसबुक चलायल अबे है, टिकटॉक चलायल अबे है। अच्छा कोनो बात नहीं, तू चलैया हम पछाड़ी में बैठब। हे आ काकी, कथी गाड़ी हमती से अहाँ पीछा ने बैठबै कि मोबाइल चलावल होई? मोबाइल ने रही फेसबुक वो नहीं नहीं चले, ओइ में नेट चाहिए वाईफाई। अच्छा अच्छा, उ हाई फाई हमरा टोला के धोछिया है सब है लेने, तोरा हम बैठा देबो हाई फाई। ये काकी भ गेलै बेसी बात सब, हमर बहिन थाकल प्यास लागल बहुत दूर के केनका त आराम त करे दियो, अहीं के पुतहु बनत ने त बतियाइत रहब दुनू सास पुतहु मिल के। अच्छा ठीक है कनिया, ठीक है, सेव लेने आओ। नहीं काकी रह दियो। ठीक है, जब खियाबो, अहाँके खियाबो। पुतहु बन जात ने तब खायब, जाउ अभी। ठीक है कनिया। गे मौगी के छोड़ देना के कैला बार ने छे तू से पहिने कहत हमरा आइए कत के हथौड़ी बेलचा ई झाड़ू कोदा ई सब कैला दैने छी? ओइ दुआरे धरने छियौ, ओइ में से पसंद कर कोन लऽ के तू पिटाई खेबही कह। आरो तोरी बहिनी के ई मौगी बुझाया हमरा नहीं छोड़ते, कोदार से जब मारते तो हमरा सीधे गर्दने उड़ा देते, हथौड़े से मारते जे मारते वो तो ही भूर कर देते, अब बेलचा से जे मारो तो जहिया धरते वो तक के गुद्दे लग के चल जाते। सबसे बढ़िया है ई झाड़ू, झाड़ुए से मार खा ले छी हम। गे मौगी कथी भेला मुंह में के बकार हरा गेला? नहीं हम कथी कहै छी मौगी गाय, कथी सबसे नीक नहीं हाँ। ई झाड़ुए रहते, ऐ सबसे मर जाबे जहिया मारबी होया के गुद्दे ई गर्दने ऐसे भूरे बजत वैसे मने झाड़ुए से मार। मोरे के एते डर होय हो ना? हाँ। त तोहर मन कथी छोड़ देबो बजार वाला, तू छौरी मौगी पत्ता के छी। जते दुनिया के है छौरी मौगी तोहर बहिन लगतौ क फुआ लगतौ बहिन लगतौ। गए हम कहाँ कहै छी ते ई गांव के जते छौरी मौगी सब हमर बहू है, हम तो उहे कहै छी ने हमर बहुए रहते तो बढ़िया रहते। बहु रहता? गलती बने धोखा से बचा गेलै। जते गांव के ई टोला उला जते है ना मौगी आ छौरी सब हमर दीदी। हाँ दीदी? तोरा दीदी कहिया? हम दीदी लगबो कथी लगबो? बाऊ बाऊ बाऊ। हाँ, त याद रखबी ना, हाँ। न त देखी कोन फुटे बजार वाला टाकी वाला। कर लागे छै, यार लागे छै। गोला लागे छै हाथ कान बांध कान के ना पकड़ी ने पकड़ाई। का हमर बात मानबी ने जे कहबो से करबी ने कर फुट्टा बड़ भागल छलिया से कहियो ना घुर के अबे, तोर बाप के त अभी पड़लो आ तू त कर बेटा छी रे लकवा वाला। गे मौगी हम सोचलिए थी भाग जाबे तब बच जाबे, लेकिन एक दिन के बादो तोरा पीतल लड़े हमरा पर ना बेकारे भगली, मार खा लेली पेनाई। रे कर फुट्टा चाहे एक दिन हो दू दिन हो, हमरा ऐसा नहीं है मतलब जे हम ठान ले छे उ करबे करै छिए। दुनिया के कोनो भी औरत अपन घर वाला के दोसर छोरी मौगी ला नहीं देख सके। देखै छी बेचा काट देबो गर्दन लकवा वाला, हमरा रिस उठल हो अभी। गे मौगी के गोर लगै छियौ, खोलि देना, आब हम एहन करम कहियो नहीं करबो, कान पतरी छियौ। तोरो क्रिया खा के कहै छै आइ दिन से एहन करम नहीं करब हम। गदैया गदैया गे टोला पड़ोसा में मौगी सब बड़ दिलगर बनैत रहे है, बड़ चतुर छी। आ देखी साई के केना बनि के मारे है जेना बेटा रहे हैं। गे माय, गे माय, बुढ़िया सब टोला में घूमे ला आबैत रहे ना त कथी कहत रहे, हम पुतोह के त ओते मानै छी ओते करै छी, लेकिन तारे तारे बेटा के मत्ती घुरबैत रहे। कोनो हम नहीं हम बुझै छी। हाँ गे, हमार बेटा गलती कइने है त नहीं अपना दिसन करू, आँय नहीं मत घुमाओ। आ तोहर साई कोन कुकरम कइने हौ जे बांध के मारै छी रे दोचियाई। हमर साई दोसर मौगी छौरी दिस तकै छै तकै मारै छियै। अहाँ के की लगैया चाहे अपन साई के कोदारि लऽ कऽ के दू रे मौगिया छै, आँय मर्द नहीं छै, खोल ना जाय के आ कुछ ना। गे बुढ़िया गे, तू और कैला हमरा मार किया बाइला? चुपे चापे जो न जे काम से आयल छौ काम कर के न हमरा घरे कैला आइला? मार के मार, मार खाए वाला एकर याद आते हो बेंगवा के भने मारे है। अहाँ कहने हम अपन घर वाला के मारब कैला कि अपना मन से मारब, मार के मान मिलान करब है। गे मौगी के खोल देना, सेना नहीं करबो अब। हे आइ माफ कर दै छौ, दोसर दिन एहन गलती करबी त नहीं माफ करबो, डायरेक्ट फांसी लगा के तोरा मारबो बजर वाला। बाबा दादी को लगे दुकाय आय मोरो जो ना आय साई केकरा कभी दोसर कर ले। बाबू गे गया गया। कथी है? कनी तेल पका के आई सब में लगा दे बस दुकायो। जाय छ लोबो घर में तेला ढार देबो। मारो लगी गया। रे बम बम यब को वो दिल्ली वाली के छोड़बे कि नहीं छोड़बे? तू हमरा जानो से मार देबे ना तो दिल्ली वाली के ना छोड़बाऊ। कोरही बा, तू वो दिल्ली वाली के नहीं छोड़बी तो तोरा जिंदा नहीं रह देबौ, नहीं रह देबौ जिंदा तोरा। जब तक हमरा देह में सांस हो ना तब तक दिल्ली वाली के ना बिसरि सकै छियौ। तू जान से मार देबे ना तब ये ओकरा भूलबू, ऐसे पहले ना ना छोड़बी ना। तोरा हम तोरा छोड़बी, तोरा छोड़बी छोड़बी, तोरा छोड़बी छोड़बी कि नहीं छोड़बी, छोड़बी कि नहीं छोड़बी, छोड़बी देबौ तोरा, तोड़ देबौ, तोड़ देबौ। तू हमरा जान से मार देबे ना तैयो ना बिजली के बिसरबू हम, तैयो ना। नहीं छोड़बी नहीं तो दुनिया से जो। ये मार झूले तेरा। ये मैं क्या देख रही हूँ? हमरा घर वाला के माइकल मारे है, बुझे हमर घर वाला के जान खतरा में हो गई। मेरा घर वाला मेरा पति के जान खतरा में है। हम कथी करू नहीं करू कुछ नहीं समझ में आवे। कहाँ चल गेल हमरा ताऊ न है, कहाँ पर उसे खोजू मैं? देखती हूँ मैं। आगे दीदी तू हमर बियाह ओकरा से करबे ला केला तू ओते परेशान छी? रे पत्रिका तू नहीं बुझी छी, नीक खानदान है, बहुत धनिक मनिक है, खेतो पतार बहुते है, बुझली? एकरा जोरे तोर बियाह भ जतो ना गई, तोरा कोनो चीज के दिक्कत नहीं होतो, बुझली? आगे दीदी हम सुने छी ओकरा दिया बियाह शादी भ गेलै तू फेनो केना के बियाह करतै दूटा? गई पत्रिका तू टेंशन कला ले छे गई, उ दिल्ली वाली नहीं 2 दिन के मेहमानी, बुझली? सब दिन के लागी ने तू ही राज करबी ओई घर में। आगे दीदी ई बात तोरा बढ़िया बुझाय हाव, तू हमरा 2-3 लड़का से शादी करबी छियै। गई 2-3 त कथी भ गेलै, पैसा कौड़ी है नहीं, तू सुखी से रहबी नहीं घर में, हमरा जखा त दुख त नहीं कटबी गरीब दुखिया जखा। अच्छा ठीक दीदी, कहलियो उ लड़का के फेनो मन है शादी करे के कि नहीं? गई एकर मन रहोक चाहे नहीं रहोक, एकर मतारी के मन है नहीं, भ गेलै। आगे दीदी तू कैला हमरा फंसबे छ झूठो के? हम त कहै छौ छोड़ दही दोसरे जे लड़का खोज ग। गई तू बेसी दिमाग नहीं डोर, बुझली? काका जो काम के लागी तोरा पठैने हो ने ओई काम पर ध्यान दही। आगे दीदी एठमन तू हमरा कोन काम लागी छी बोले ने? गे हम ओई लागी बोलेने छी तोरा उ बम बम के ने तू अपना जाल में फंसा बुझलिही, तू अपना दिसन कर कि तोर हर एक बात मान तू बम बम। गे दीदी तू कला टेंशन लै छी ओकरा नहीं, उ त हमरा चुटकी के कमाल 1 मिनट में ओकरा फंसा लेबे। ये बहिन आब नहीं भेलो दिमाग वाला बात, एहन जाल बिछा एहन जाल बिछा नहीं कि बम बम वही ने फरफराइत रह जतै, ई कैलो नहीं पड़तै कहियो। हाँ कि दीदी चल ना तो घूम के आबै छियै। कतऽ जेबही, रौदो बहुत है। चल ना ओनी से घूम के आबै छियै। अच्छा ठीक है चल ले टेंशन होइला तू। हाँ चल ना त। सारे गांव की गोरिया रंग गई हम पे डार, पर जिसके रंग हम रंगे छुप गई वो गुलनार, छुप गई वो गुलनार। जोगी जी सोना है संसार, जोगी जी नींद ना आवे, जोगी जी वाह जोगी जी सजन की याद सतावे। हो फागुन आयो मस्ती छायो, भर के मारे पिचकारी, सारा रा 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 हो रंग लेके। कथी कहू हमरा माई के बुझाई छै गे गे होली सन दिन आवे वाला है आ बेटा पुतहु के भिन्न कऽ देले, कोन चाल चलै छै आ कोन दिन दुनिया लागे केकरा ला। हम कहै छी बेटा रहतौ तब ने दिन कटतौ बुढ़ापा, लेकिन आइ तू बेटा के कदर न कैले बुढ़िया, आइ न काल्हि हमही काम देबौ, हम